जो ने निकल ना, निकल ना, जो ना, भाग ना, जो ना। नहीं कहियो घर में सुख पावली, कहियो ना बढ़िया लत्ता कपड़ा पीली न खेलही भरि पेट, तऽ जो ने चलि जाइत रहे ने। जो ना, जो ना, चल जो ना। सब दिन एही घर में खेलकै पीलकै, मलकाइन जकाँ बना कऽ रखलियै। कोनो चीज के कमी छै हमरा? एकर अथी घर उजरल छै सएह ने। हरदम हमरा खोबा टाइम दैत रहै छै जे तोरा घर में कहियो ने सुख करलू। चल जो दूसरे घर में, जो दूसरे घर में सुख करिया, जो दूसरे घर में सुख करिया, जो। कहिला एना करै छी हमरा जरा? एना जरा आब तोरा चंडाल हमरा बने पड़तै, चंडाल, तब तोहर मन ठीक हेतौ। जो ने बढ़िया घर वाला कह लिया हमरा से सुंदर मोटरसाइकिल पकड़ घुरे तो आ गार्डन पार्क में जे छै से तोरा अथी चटपटी खिएतौ। जो जो, ताला ताला मारिए देलियै। आब हम दुनू घर में, आब तू जो या नहीं जो? निकलब ई कि गेटे पकड़ ताला मारि देबै हम? निकलली? हम कतऽ जेबै अपन? जतऽ मरे जो ततऽ जो। बढ़िया घर वाला ले जो, सुंदर घर वाला ले जो, चार चक्का पर चढ़े तो तकरा ले जो ने। हमरा कोई नहीं चाहिए। तो कोई नहीं छोड़, हम नहीं छू। जब ये की ताला लगेबे गेट पर। चल खड़ा हो, खड़ा हो, चल खड़ा हो, जो। भाग जा तो। भाग जो, कह देलियो हम। हे रामलाल छियै, रामलाल हमर नाम छियै। जे बजै छी सएह करै छियै, जे नहि बजै छी से नहि करै छी। ओन्ने जो ने, ओन्ने जो ने, ओन्ने जो ने। कहिला एना करै छी? आइके बाद हम कहियो नहि गलती करबै हमारे। हे रे हे, चाम खींच लेबो हम। एकटा जे दिन भेलै, एकटा धिया पुता नहि भेलौ तोहर, घूर के के लोग एहिठिना रहतै? आ तकर 25 टा खोबहा टन, खोबहा टन गे। धिया पुता नहि भेलै, हमर कोन गलती से हमरा एना सजा दै छै? आ तऽ जकरा धिया पुता नहि भेलै से कनि मुँह लरम करने रहतै ने। आ तोरा खातिर हम आइ 10 साल से छाती पर पत्थर लए कऽ तोरा संगे जिंदगी जियै छी, आ तकर एते कौआ से ने बोली। जे जना भेलै हमरा माफ कर दू। आब हम कुछो नहि कहब अहाँके। हमरा घर से नहि निकालू, नहि हमरा बाप नहि मत, हम कतऽ छी? तऽ तोरा ठेकेदारी नहि लेने छौ? कनको दया नहि। आ तोरा टोटल हेकड़ी उतारि देबो हम, हेकड़ी उतारि देबो, हेकड़ी हम। हाँ। एना नहि करू, नहि, हम जे करब सब करबै। तोरा कोरा में के लए कऽ बौआयल नहि फुरै छौ, एहि बाजार ओहि बाजार लए कऽ नहि जाइ छियौ, तकर सन की हमरा देखबै छी? हमरा कुछो नहि छै, हमरा कुछो नहि छै। रामलाल, तोरा दुनू प्राणी कथी ले झगड़ा होइ छौ? छै तऽ घरमे दुइए प्राणी। हाँ काका, बैठा बैठा बैठा, इतना बैठा। भाना चलि एला तू, बैठा। कह तऽ, एहि बेचारी कते कान छै, की केलह बेचारी के तू? एकरे से पूछा ने की केली, एकरे से पूछा ने। एकरा हम चारि चक्का पर नहि चढ़बै छै, एकरा हम सुबह शाम पार्क नहि लए जाइ छी घुरबै लए, एकरा जे छै सब दिना हम बाजार नहि लए जाइ छी। कतौ जाय लगै छी तऽ कतऽ जाइ छी? हमहूँ जेबै। आइ कनिया, ई कतौ जाइत हेतै तऽ कामे से ने जाइत हेतै? हाँ, कतौ जाइ है, शुभ शुभ भए कऽ जाइ है, तऽ ओकरा केला टोकैत रहै छौ? उएह खातिर भेल हन की? एक तऽ सुबह शाम जे ई निकलै छै ने, लोग एकरा सब हरा शंखनी कहै छै, से बात सब सही कह हम एकरा घर में रखने छी। ए हरा शंखनी ई केना के भेलै रामलाल कहू तऽ अहाँ। अरे बाबा हम कहै छियै, हमर तऽ पत्नी छियै, गाम के लोक कहै छै। अखनी देली के एकटा धिया पुता बाल बच्चा नहि भेलै तऽ की कहतै काका? कह तो ही कह। बाल बच्चा एहने आदमी के हाथ में छै, ओ तऽ भगवान के देन छियन। जहिया भगवान के मर्जी हेतै तहिया एकरा बाल बच्चा देतै हन। बाबू बाहर के आदमी दुनिया के आदमी तऽ बाद में हमरा ताना मारते, लेकिन हमर घरे वाला हमर बात नहीं बुझे हमरा। नहीं तोहर चरण धो धोए हम पीबियौ ने सुबह शाम, तब नीक हेतौ तोरा। देखिए रामलाल, एना नहि बाज। धैले ईण देबो ने अखनी जे पिस्ता उठा देबो। एको रति शरम होइ छौ जे हमरा सामने हम तू केना लात उठाबै छी? एकरा से पूछो ने से। हाँ? एक तऽ गाम के लोग ताना मारिते छै, कम से कम तोहर पत्नी से तू नीक से रखबिही ने समझा बुझा कऽ। एकरा हमर काका सही बात बुझल है। चंडालनी के हमरा मुंह देखे के मन नहीं है। मुंह दिसन ताकै छै जितना तितना जतरा खराब भए जाइ छै। कह तऽ हाँ, एहन बात लोग बजते हन? घर के ई तोहर लक्ष्मी छियो हन, बाल बच्चा नहि भेलै एहि खातिर तोरा आके सता रहल छै। लक्ष्मी छियै, ऐसा बढ़िया दा हरा शंखनी हेतियै से ठीक। हरा शंखनी होने छै, चंडालनी छै, चंड चंडालनी छै ई। हमरा अब तो कुछ नहीं कहो, हमरा में हिम्मत नहीं है सके। गे हमरा तऽ तू जीना हराम कए देने छी गे। ऐसा बढ़िया तऽ तू अपने जहर खा लेता, हमरो खिया देते हैं। कह रामलाल, ई नीक बात छै? कते बेचारे बिल खाइ छै हन। हाँ, एकरा नीक से रख न, एकरे बाल बच्चा हेतै, धिया पुता जरूर हेतै। अखनी ने बिल खाइ छै काका, एकर बोली सुनि के कांकोड़ मरि जाइ छै, पानि मे माछ मरि जाइ छै। ओते आगि नहीं उठाओ हमरा पर। हम आगे एक दिन रोकि के देली, अहाँ तऽ ताहि दिन से हमरा पर लागल छी। कह बेचारी कते। अच्छा ले, तोही रह घर अंगना में, तोही घर अंगना में रह, इतना सुख भोग कर। हम जा रहल छियै घर से, तोरा हम मुंह नहि देखबो जिंदगी में कहियो। ले तऽ धनिया चुप नहीं काना, जरूर तोरो धिया पुता है तो जब भगवान एहि धरती पर जन्म देलक महिला में तो जरूर महिला गोद भरता भगवान। बाबू हमरा हाथ में नहीं है से हम बच्चा बना ले। अब हमरा भगवान देवे नहीं करी हमरा कोई में तो हमर कोन गलती? भगवान के इच्छा, जहिया भगवान कहते तहिया जरूर तोरो धिया पुता है। तो चुप नहीं काना, जाइ छी, हमरा के समझा देबै, बुझा देबै, बुझल? ल ठीक से रह। हे भगवान, कथी ला हमरा एते सताबै छै? ऐसा नहीं कि हमरा मत दे दे, हम एके बाजी में मरि जेबै, लेकिन ए दुनिया के ताना सुन सुन के ना तड़प तड़प के हम नहीं जी सकबै। रामलाल, अते खिसे खिसे हेतौ हन? कह तऽ घर परिवार। खिसिया छै काका, मन काले यऽ, हरदम ताना मारैत रहै छै। कह तऽ गरीब आदमी छै, हमरा जएह जुड़तै सएह ने ओकरा हम देबै। ओ बात ठीक छै, अगर दुनू प्राणी जे मिल कर रहबही तऽ सब कुछ पूरा हेतै ने। चल घर चल, चल। हमरा मन नहि आबै मुँह गलफुली के मुँह देखी। चल चल घर चल। उठ। दुनू प्राणी मिल कर रहबही, हाँ, सब कुछ हेतै पूरा। आ जब एके बेरी जे झगड़ा करऽ लगै छी, आना करऽ लगै छी उठा पटक, ओकरा नैहरा मे ने माँ छै ने बाप छै ने भौजाइ छै, कह ओ तऽ कतऽ तकरा जाकऽ तऽ एना ने रहना चाही काका, से कह तऽ। हरदम जे हमरा खोभाटन दैत रहै छै, एके बेर हम मनुख नहि छियै काका? तऽ पति पत्नी मे तऽ एना झगड़ा होइते रहै छै, लेकिन तूहू एक बाइगे आइ गंगोरा भए जाइत रहै छी। कते से आबै, सहैत सहैत हम सहज भए गेल छी। एक तऽ गाम के लोग ताना मारिते छै हन, आ तूहू ऊपर से और लगै छी झगड़ा करै लए। बैठ। हाँ कह। हाँ, दुनू गोटे घरमे जे रहबही चैनसँ ठीकसँ रहबही तऽ कतेक नीक हेतै हन। चैन से ही रह दे छै, ई चैन से रह दे छै। एना नहि बज, एना बजबही ने तऽ धान सपेट सब चलि जेतौ। दुनू गोटे रहबही मिलजुल कऽ रहबही। जे घरमे मिलजुल कऽ अगर पति पत्नी रहै छै तऽ ओहि घरमे धन सम्पत्ति बाल बच्चाके वृद्धि होइ छै हन। लेकिन जब तू ही एना झगड़ लड़ाइ करै छी, ओहि घरमे वृद्धि हेतौ कहियो? बाल बच्चा हेतौ? आँय, एकरा कह, एकरा दुनू गोटाके हम कहै छियौ, ओकरे टा नहि कहै छियै। आँय, सुबह उठ भगवान भगवान कर। बेचारी कोन जन्मके कर्तव्य भोगि रहल छै जखन एकरा धिया पुता नहि भेलै हन आ तू ऊपरसँ एकरा हेर मुका दै छी। आरामसँ रह, प्रेमसँ रह, मेल मिलान भए कऽ रहै घरमे, तबे कोनो चीजके वृद्धि हेतौ। हन रामलाल, धैर्य धारण करि कऽ रह घरमे, जरूर धिया पुता हेतौ। हन हम बूढ़ बुजुर्ग आशीर्वाद दऽ कऽ जाइ छियै, अगिला साल तोरा जरूर बेटाके भोग हेतौ। हन बुझलह? लेकिन जखने झगड़ा लड़ाइ करबह तखने एहि घरसँ लक्ष्मी भागि जेतौ। हन भेल आयल धन सब गलि जेतौ, हन सब चलि जेतौ। हन मर मिलान भऽ कऽ रह। गामके ताना दै छौ लोक सब, नीक लगै छौ सुनैमे? हँ, जे गामके लोक ताना दै छै ओ ताना नहि छै, ओ आशीर्वाद छै। तोरा अगिला साल जरूर पुत्र हेतौ हन आओर धन सम्पत्ति हेतौ। हम जाइ छियै, बूढ़ बुजुर्ग आशीर्वाद हम दऽ कऽ जाइ छियै। खुशी खुशी रहियै, घरमे हल्ला उगला नहि करियै। हेतै काका, हेतै। जाइ छियै तऽ। हेतै ल। कनिया, तूहू ठीकसँ रहिह, दुनू गोटा मिलान भए कऽ रहिह। रामलाल, रामलाल छै ने बुआ घरमे? कोई नहीं बोझ है? ए कनिया, रुकथिन, बैठथिन ना। बौआ, रामलाल कतऽ छ? रामलाल? हाँ हाँ। ओ तऽ चौके दिसन गेल है बाबू। ए कनिया, पाँव भारी छ ना? हाँ बाबू, एकरे सबके आशीर्वाद से आइया ना। ए कहने छलियै ना, धैर्य धारण रख, भगवान जरूर एक नजर देखतौ हन। आँय कह, हमर कहल भेलो ने पूरा? हाँ बाबू, भऽ गेलै। आब लगे कि सब खुशी मिल गेल हमरा, आब कोनो चीजके दुःख नहि। अच्छा, सबसँ बड़का सब रहै छै, बुझलह? आइ धैर्य धारण केलह तऽ भगवान कोखि भरि देलकऽ हन, कह। हाँ बाबू। ए बौआ से आयल छली कनि भेंट करैके लेल हम। ई नहि है, एनही चौके दिसन गेल है, एगो कहूँ दोसर पहरा अयतै। अच्छा ठीक छै, एतऽ ने कहि देह कि आयल छल हन। जत्ती बाबू हम ठीक छै, ल हम जाइ छियै। अबैत जाइत रहतै घर दिसन घूमऽ फिरऽ ला। ए हेतै। हेतै। वो कहाँ आयल है? हमरा साग खाइके मन करी जाइ छै, कनिका साग तोड़ि लेबै, साँझमे सागे भात करबै।